छै हमरे संगे ने जनमल छलै। देखी, आब तऽ हमरा कुछ न फुरै छै एकर। गो कहिया एक लोटा पानि देत गो, ठाका के खाय ले देत, कनिया कल पर नहा देत गो, से अंडा जरले ले जेतो बाबू गो करी। एने सुन तऽ, एते लोग के दुनिया में देखै छियै, भरि के लोग एकटा लबो करै छै, तोरा कोइ पूछै छौ? बियाहो सेट करै छै ने, जे बर तुहार आबै छै ओ कहै छै जे आब तऽ फोनो करब, घुरि कऽ फोन नहि करै छै कोइ, नहि एकरा आबै छै करै लए तैयार होइ छै। हम की करबै? काका गो, हमरा खातिर लड़की नहि जनमल छै कतौ, से हम बुझै छियौ। अनी आदा जाइ छौ दुआर पर से घुरि कऽ नहि आबै छै बरतुआ। घुरि कऽ केना के पैसा मांगे छी? 10 लाख टका के करीकमी, 10 लाख टका मिथिलांचल में छै लोकक, तते दहेज लै छै जे पैसा गो घुरि कऽ नहि आबै छै कोई घर पर। रे, आइ काल्हि के नहि लै छै दुनियामे बेटाके? बेटो बियाह करबै, घरे से कनि मनि दहेजो लेबै तब ने। अच्छी तऽ बकलेल, कोइ पूछै छौ है ने? दहेजो लेबी धैया, बूढ़ भेल जाइ छियै, कपार में देख दे जी केस आरू आधा पैक गेल छै गो, लील तीनो पाल लगा के एकरा टलटला करने छै। लाज होइत रहैया 10 गोड़ा में जाय में, छौड़ा सब में आर में सब केस पैक गेल। आब नहि हेतै तऽ कहिया हेतै? एना सुन, कहै छौ हमे दहेज लै छियै। देखी तऽ, एते कोनो छोड़ा सबसँ देखै सुनैमे तू अदला छी आ चीज बकरे, नीकसँ बाजही तब ने कोइ पूछै। कोइ ने पूछै छै, पूछबो करै तब ने कोइ लबो करै। मारबो ना, तोहर माय नहि मारै छै तोरा रे। मुजरा छोड़ा ने जन हौसै छै हमरा सबके मारै छै रे। आल देबो नि तपड़ाइए देबो। बियाह भए गेलो तऽ एना एना करै छी। हमरा ई बात हमरा सुनमे एगो लड़कियो आइ काल्हि ताकै छै लड़का बढ़िया बाजैमे टनगर फर्रर, आ तोहे जे बकरियो जकाँ बाजै छी, कोइ नहि छौड़ी पूछै छौ जे लबो ने कोइ करै छौ, हँ? आ ओतऽ मधुबनी से जे आयल रहै से की भेलो तकरा जे कहै छली करि भेजो, आब भए जेतौ तोहर बियाह। ओतऽसँ ओकर अड़ोसिया पड़ोसिया लगबा कऽ फोन केलकै जे कहियो नहि जायब, ओकर बेटा बकलेल छै ओकरा। बकलेल छै। हाँ। I am Ramlal, I country my Bharat, I do you love me, I love you. ओकरा से बकलेल छी गे। इंग्लिश पर इंग्लिश, मैथिली पर मैथिली, भोजपुरी पर हिंदी, कोन लैंग्वेज नहि छै? के कहियो बकलेल छै? गौ बाबू, यार। कहै छै बाजैयो के लुरि नहि छै ओकरा सब, की करबै बेटीके बियाह कए कऽ? लोग बियाह में गेल गेल गीत आर बजैत रही, डीजे आर पर छम छम करैत रही। सर, कहिया हमरा ई लौसा मिट्टी दे दे। कोना गेली? हे देखी, कह ना। मैं गे। हाँ। बाप रे बाप, सौंसे गाम के लोग सब रहे छै, रंगल का धोती पिन्हने रहे छै, चक्कू में सुपारी गांथने रहे छै गो my सब गो। एना सुन ना, तोहर टेंशन नहि ले रामलाल, कतौ न कतौ भगवान तोरो जोड़ी राखना हेतै। कहिया हरा? बुझली, आब हम ओते दहेजो नहि मांगबै, लेकिन तोहर बियाह एबरी करबै, हमरो सेहनता लगै छै। राति के टांग में तेल देलक, कतौ से आयल घर वाला चाय बना के देलक, नाश्ता देलक, हे भगवान, सेहनता लगले रहै छै। आ बियाह में केहन बढ़िया लोक के बियाह में गीत गाबैत रहै छै गो। जेहने किशोरी मोरी तेहने किशोर रे गे म्या। लोक के बियाह में गीत आरू गाबैत रही छै। बाप रे, सुनैत रही छी से जे हमर आत्मा कड़कैत रहैया। भगवान, कहिया हम कार पर फूल सजायब आ गाड़ी में बैठब, मोर रहते, बाप के हुलिया रहते कतौ। टेंशन नहीं लेना। एवरी दब तोरो बियाह हेतै, हेतै तऽ हेतै, जरूर हेतै। तू टेंशन पोटा पोछै छी ओहिमे कहता, पोटा पोछ पोछ आ साटै छी ओहिमे। एवरी दाबी बाय गॉड, अगर में हमर बियाह नहीं भेलो तो हमरा जेहे लड़की पसंद कर दो तकरे लए के चलेबो, तो फेर नहीं कहिए जे रामलाल प्रतिष्ठा। हाँ एगो तो ओहो जे कहुना के कोई पूछ लो चलि आबो तब ना। हम तऽ अपने छियै कलहंट में, हमरो ने सेहनता छै हमर पुतोह एतै, हमर एक लोटा पानि दे, टांग में तेल दे, नहि। कए के खाय लए दे। अपना आरके जे अथी छौ नेता एकटा। हाँ। कोन ने नेता कहै छै गो? नहि, एहि तेरी एहि क्षेत्रमे नहि जीतल रहै छै अथी गे। सो कहल होइ छौ अथी ओए के तोरी। अथी। एकटा नेता के नामो नहि कहल छै, बियाह लए देह जरल छै। तकरा एहिठिना बुझली ने, ओकरा एकटा सार छै मायके, बुझली? हाँ। हमरा कहै छै रामलाल अहाँ बड़ी सुन्दर लगै छै देखैमे। केना केना होइ छै एनामे करतै? कनि नीकसँ बाजिह, नीकसँ। हमरा से नीके से बाजै छलै उ। एगो कहै छलै रामलाल जी, हाँ, अहाँके कते धन विध यऽ? हम कहलियै 10-17 टा इनार हमरा बाबू के, सबटा धोपा देलियै, एकेटा राखने छै माल जाल के पानि दै लए। 5टा पोखरि हमरा, एहिठिना से लए कऽ तोरा ओतऽ मधुबनी तलिक 10 बीघा खेत। बाप रे माय गे, ओकर साइर हमरा पे एकदम फिदा भए गेल छै। करै ला? हाँ। अना सुन न, कहुना के जे ओ क्या लो तो क्या लो कि नहीं करो तो क्या लेतौ? क्या लेतौ? तऽ देख, कहलियै वॉशिंग मशीन हमरा घर में, 5-7 टा भंगठला, 5-7 टा ट्रैक्टर हमरा घर में, 3-4 टा मोटरसाइकिल, हम असगरे, मैं असगरे मोटरसाइकिल पर, नौकर आरू पटिया गेल छै। पटिया गेल छौ? मतलब बियाह करे। हमरा तऽ विश्वास नहि होइ छै, हमरा कुछो नहि, ने इनार ने पोखरि, कतौ कुछो नहि। यहाँ नहि हुआ दै छै, एहि खातिर कहै छियै एकरा चुपचाप रहै लए। ए गाम के लोग नहि बुझै छै जे ओकरा कुछो नहि छै, इनार ने पोखरि। बाबी तऽ तते ने कहि देलकै जे ओ लड़की ने बता भए जाय। आब नहि बजतै एबरियो दाबी डीजे पर हमर गीत ले बजतै। अच्छा, कोनो हालत से आबै छौ तऽ आबै छौ, नहि आबै छौ तऽ करबे करबो बियाह, टेंशन नहि ले बाबू। ओकरे से करबो, तू ओके छी? हाँ, हम ओके छी। ओकरा तते चपकारी देने छी ने, कहलियै हाँ। अहाँके महीना में 4 दिना खुटौना बाजार शॉपिंग कॉम्प्लेक्स में लऽ जायब। बाप रे, मुल्का खुश। हमरा तऽ छै 500 ने जे ओकरा कहबै पठा देबै। कामे शौकीन बिगड़ि ककरा गेल। कहै छै सेहो ने बुझै छै। अच्छा ले, कोनो भाषा फेर तू तऽ कहली ने। टाका पैसा नहि देतै एकोटा, से कहि देलियौ। ओहन लड़की छै तऽ 5 लाख नहि देतै, नहि 10 लाख तऽ? लड़की जे छौ ने, एक बेर जे हंसै छै तऽ जेना लगै छै खीरा के बिया छिटकायल छै, आ एक बेर जे माय कानतो तऽ जेना लगतो सब गुलाब के फूल टूटि टूटि झड़ै छै। गई डाँड़ लसक केस, तते कमर पातर, डाँड़ लचकल, ब्यूटी क्वीन जकाँ लगै छै। हमरा आ से हमरा पसन्द कए लेलकै मैगी। अब जाना भगवान, हमरा तऽ नहि विश्वास होइ छौ चुबा पोट सुरका के। देखै छी? ओहन लड़की देखै हेतै। छी, अपन धिया पुता लेरहो बोको रहै छै तऽ लोक कहै छै सुन्दर छै, ई देखै छी की बाजै करिकबी। हमरा विश्वास नहि होइ छै रामलाल जे ओहन लड़की एतौ, लेकिन आब तोहर भाग, जब साह दो चलि आबो तऽ चलि आबो। आ तऽ विश्वास नहि छै तऽ हम क्या कहानी छै, हम जाइ छी। अच्छा ठीके छै, ले तोरा जे छौ किस्मत में लिखल तऽ क्या करला। तब हमरा बियाह में बजतै ने डीजे पर गीत गा, जेहने किशोरी मोरी तेहने किशोर रे, विधाना में लिखल छै जोड़ी पे जोर रे।